सब गेलन के जाहि ताहि जाहि ताहि कऽ कऽ राखि दै छै। कहलियै एकरा तिमाही गोबर आनि देब जे नीक देबै सबके। ना तऽ नौकर छौ तोहर ना गै महारानी, साउसके नौकरानी बनेने छी। अच्छा बना लिहा, कोनो बात नहि। बापके फोन केलही? दहेजवला पाइ जे बाँकी छौ से कहिया भेटतै? बाबूजी हमरा ई बार बार कोसैत रहै छथिन, ओहिसँ अच्छा अपनेसँ किया नहि बतिया लै छथिन हमरा बाबूसँ। आ इहे अपन जे देनी लेनी छनि, की केना बात केने छथिन नहि केने छथिन, तऽ डायरेक्टे कहथिन ने हमरा बाबूके। अच्छा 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 अच्छा, यानी तोरा बाप सब हम बात करबो? अगे हम तऽ तखन बापसँ बात करबो जखन तोरा साफ कऽ देबो, बुझलही ने? बाप अगे अगे फोनसँ जे एक एक घंटा तक बापसँ गप करैत रहै छी तऽ नहि कहै छी कि हमर ससुर जे छै दहेजवला पाइ जे बाँकी छै ताहिके लेल हमरा मारिते बात कहैया? हमे तऽ कहै छियै हम अपना बाबूके। हाँ। बाबू हमर कहलखिन कि जे जे जेकर काम करै छियै ने बाहरमे, हाँ, ओ 2 महीनासँ हमरा सैलरी नहि देलकै हन, सैलरी देतै तऽ दऽ देबै, देतै तऽ दऽ अच्छा देबै। तखन दऽ देतौ। तोरा बियाहके कते दिन भेलौ? कते दिन भेलौ गे? हमरा बियाहके तऽ 1.5 साल भऽ गेल। 1.5 सालसँ तोहर बाप कथी बेरोजगार बैसल छौ आ एहिठाम कथी धर्मशाला छै जे तोरा खियबैत रहियौ खियबैत रहियौ? हे मौगी, देखथिन बाबूजी, हमरा बाबूके बहुते कर्जा भऽ गेल रहै हमरा बियाहमे, ओहि दिनसँ कमा कमा कऽ कर्जा सधेलखिन आओर कर्जा लधले छै। अच्छा, दऽ देतनि। तऽ नहि औकात छलौ बापके तऽ गछलकौ किया गै? ऐ एकरा बात के सुनियौ। की कहै? अरे एकरा बाप के बियाह में। बाप के बियाह में कि एकरा बियाह में? नहीं नहीं, वह वह एकरा बियाह में एकर बाप। बुढ़बा तोर अहिना फीता उतरल छौ, हमर तऽ नसीब बथायल रहे। अगे। हमरा माय बाप के आँख में टप्पर बनायल रहे हाँ। जे तोरा से बियाह कर देल। आ आब हमरा पता चलि रहल है कनि कनि कि तोहर मौगी से हम बपरी वाला के लेके किया भागल छौ, किया कि तोहर फीता तऽ उतरल छौ। नहि गे, ओ पाइ दुआरे जे छै ने कनेक्शन जे दहेज तोरा वाला नहि पाइ डील करब। हाँ। तऽ चुपचाप खिचड़ी चोखा खो हाँ। आ दूरा पर खटिया हाँ। पर बैस के पैर हिलो, ठीक ना? ठीक। वही लायक छै बुढ़बा। नहि, तू ही डील कर। हाँ। हाँ। महारानी। लेकिन पाइ एबाक चाही। हाँ। तोरा बटुआ में जतौ? नहीं नहीं, तो ही तो कि ही हमरा बक्सा में जतै? लकड़ी नहीं, वाला। तोरा बक्सा में जतौ। लकड़ी वाला संदूक। हाँ हाँ हाँ। महारानी, ई सब दिन आम के चटनी पीसाना जरूरी छै? आँय, सब दिन ती तान के की साबित करऽ चाहै छै कि बाप रे हम कुलधरनी पुतोह छी, ससुर के पाग रखने छी पगड़ी? बौआ, ई सब करऽ से किछु नहीं होता। छौड़ा के जे पाइ बचल छै दहेज वाला, उ तऽ लाभ ही पड़तौ, तोरा आनऽ पड़तौ नैहरा से। या तऽ जा के आन आ न तऽ भाय बाप के कही कि उ दोगला से पाइ लऽ के अतौ। हम आदमी न कहीं दोसर विचार के छी, साउस तोहर हम दोसर विचार के छी। आह। ससुर चोखा छौ, लेकिन हम जे छी ओल के तरकारी छी, ओल के एनी टाइम कब कब करैत रहै छी। आ खा जे लेतौ ना तऽ तकरा बाद तऽ उ आ वहे अखन हाँ। पाइ लऽ के तोहर भाई चलि अबौ तऽ उ ओल के तरकारी खोआ बनि जेतै की? एकदम एकदम ठीक खोआ बनि कहलियै। जेतै। अरे अहाँ कोनो झूठ कहबै? हाँ। कुछ दिन और रुकि देथिन ने, दऽ देथिन। बाप रे, किछु दिन और, किछु दिन और, जेनाकि हम कर्जा मांगैत होइयौ तोरा बाप भाई से। की कर्जा नहीं मांगै छियौ हम, मांगै छियौ दहेज में के बचलका पाइ। हमरा बेटा में कते खर्चा छै बुढ़वा, कते खर्चा भेल छै। हाँ हाँ। छौड़ा के फौजी बनाबऽ लेल ककरा ककरा दूरा नहीं गेली, पैरवी करबाबऽ ला, पाइ मांगे, सब सब किछु हमर बेटा निकाल लेले रहे। आ तऽ कहबै का बाबू साहेब सब कहे पाइ ला ने तऽ पैरवी कऽ दै छियै, लेकिन हमर बेटा हिम्मत नहि हारलै जे फौलाद पैदा केने छी, फौलाद हिम्मत नहि हारलियै, बेटाके फौजमे भर्ती कऽ देलियै। एकर मतलब की तोहर बाप होतो एकदम मोचतान के कहै चाय के दुकान पर हमर जमाय तऽ फौजी छी, हमर जमाय फौजी छी। आ हमरा की भेटल? घिउरा झिमनी। हमरा पाइ चाही, पाइ। ओहो महारानी। तितका हे। हमरा पाइ चाही। ऐ तोरा रोज रोज एते कुचै छियौ, बाप रे बाप। दोसर रहितियै ने तऽ जहर माहुर खा के मरि जैतियै, नहि तऽ जाके पैसा आनैतियै। नहि समझमे अबै छौ तोरा? आँय? हमरा मरला से रोज रोज अहाँके पैसा थोड़ी मिल जायत माय। बुढ़बा के 14वां बेत छै जे हाथ में छै, सब तऽ तोरा पीठिए पर टूटलौ, तैयो नहीं लाज होइ छौ गे? अगे अभी बेत नहीं तोरा देबो, ऐसा नीक छौ जे तैयो ठोकिए लाज जाइत नहि होइ दही। छौ, आँय? हाँ। मन तऽ होइए कर की ऐना तैना चढ़ा एकरा की कहै छी, लहसुन के बोरी में ठोस, लहसुन के बोरी में ठोस नहि दै मारू छी। माय। ऐ, समझ में नहीं आबै छौ, नहीं आबै छौ समझ में? धरबौ आ मकई के बाल जकाँ मरोड़ऽ लगबौ, बुझली? ऐ, मुंह कथी खोले छै? मुंह बंद कर ना। हैं? पाइ मंगेबै कि नहि मंगेबै? बाज ने, पाइ मंगेबै? माय, हम तऽ कहै छियै देतै तऽ बाबू ने। देतै बाबू है ना? बाबू की कहै छौ मोहक पोता? ओकरा मुंह में हगऽ पड़तै। बाबू कभी बाज ने। कहै छै हम कर्जा वाला के दऽ देलियै, कभी कहै छै तनख्वाह नहि उठलै, कभी अच्छा, कहै छै कर्जा वाला के दऽ देलियै आ हमर जे बाकी छै दहेज वाला ओ कर्जा नहि छै, कर्जा नहि छै, ओ नहि छै कर्जा। आँय? की बुझै छै? फिर अहिना बेटा जन्मा लै छी लोग, मारू माय। अहिना बेटा जन्मा लै छी लोग। अगे नहि मारू माय। डारा डोर के पैसा अब तक सिलबू तोरा बाप से। दोसर साउस लागी हम, दोसर साउस महारानी। जब बेटी वाला के जेबी में पाई नहीं रहे तो बेटी जन्मा भी के न चाहिए। आ बाप नहीं के एते फोन बड़का कर खाद दीही। देखा के पानी। आइ एतबे रह देबै। पूरा रामायण मनसा खत्म भऽ गेलै। तोरा ई नहि मालूम छौ सीता ककर जोड़ी छै। ई कहि देलकौ कि बाप कहै छै कर्जा सधाबै छै, हम पाइ नहि देबौ। तोरा बुझे नहि अबै छौ? सब दिन तोहर ई फीता चढ़ाना जरूरी रहै हमरा? नहि नहि, बुझि गेलियै, बुझि गेलियै। हाँ। है की की चाहै छै? चाहै की छै? तोड़ दियौ हाथ पाजर। नहि माय। पाइ लऽ के आबे। माय देखियौ, पाइ लऽ के आबे। कोन कसूर यऽ? ओकरे बेटी छै ना। बा राजगद्दी पर बाप भाई तोरा बैसल कौ राज करला। जो जो भीख मांगे दुख के तो बेटा के फौजी बनेने छी हम। बाबाही में नाम कमाएब, हमर जमाय फौजी छी, सर्विस मैन। तू राज करबे, हम सब पैसा पैसा तोरा यहाँ छोड़ दियो, तोरा बाप के यहाँ। हम कहियो ने आगा से कहियो ने किछु मांगब, हम कहियो ने किछु कह मांगब। ए, अखनो 12-14 लाख रुपया दियाला तैयार छी। तू बाहर ना एतऽ से निकल जो ना, जो। नहीं। नहीं जेबे? नहीं, हमरा नहीं नहीं जेबे? भगाओ घर से। नहीं जेबे? नहीं, मर जायब लेकिन हम घर नहीं से बाहर जेबे कदम नहीं तऽ मरियो राखब। जो ना, लास्ट में हमरा मारऽ पड़त। तोरा पाइ जहन नहि औतौ तऽ तोरा मारही पड़तै ना। की करबै? कचरा साफ करै छी तऽ आदमी कोरो बरेरी सब झाड़ै छै, सब सबटा। सारा घुसा घुसा के। हाँ हाँ। की हाँ, एकदम। अहाँ जे कहबै से कोनो गलत कहबै? पाइ मंगवा ले, रानी बन के रह। हमरा बुढ़ा बुढ़िया के की छै? खटिया पर खिचड़ी चोखा पठबैत रहियै, टेंशन नहि छै की? एकदम। हमर कोई गलती नहीं, हम तो बाबू से पैसा मांगैत रहै छियै, ओहि खातिर अब हमरा अहाँ सजा दै छियै। एकर मतलब तोहर बाप चाहै छौ कि हमरा बेटी के साथ जे होइए से हम मुँहे भार घुमा लै छी। मतलब चाह रहल छौ तोहर बाप जते हमरा मार बेटी के साथ एहने यह होय के चाही। अगलो सुन, लास्ट वार्निंग दऽ रहल छियौ तोरा, किछु देर के टाइम दऽ रहल छियौ। फोन कऽ के अपना बाप के, अपना भाई के समझा दिहे कि पाइ लऽ के आबऽ ना तऽ हमर जान जोखा में है, ठीक ना? हमर भाव नहीं कबार लेतौ तोहर बाप मरला के बाद, बुझले? ए बाबा। चल। जाइ छी दोकान, सामान सब नहि छै घरमे, किछु नहि लिअ पड़तै। काका। हाँ। कतऽ जाइ छथिन? अरे, हम तऽ तोरे खोजै लए जाइ छलियै। हमरा खोजै लए? कथी लए? गोर लागै छनि, बहुत दिन पर देखलियै ने। की करबै, घर के समस्या रहै छै, ताहि सबमे लागल रहै छियै ने, बड़ कम निकलै छियै। ओ तऽ की ठीक छथिन? हाँ हाँ, एकदम ठीक छै। आओर सब कहू तऽ। आओर सब सब ठीक छै। कहलियै की की? कि कोनो एकटा नीक लड़की हमरा दए ने। कथी लए? की करथिन लड़की के? आ बेटा के बियाह करबै। जा तऽ हिनका बेटा के तऽ पहिलैये 2 साल पहिलैये बियाह भऽ गेलनि। देखऽ। तब कथी करथिन बियाह कऽ के बेटा के? हमर बेटा हाँ कोनो मूर्ख चपाट नहि ने छै। नहि, जॉब करै छै। जॉब करै छै ने? हाँ। तहूमे सेनामे छै। अच्छा। आ आ एकटा बात कहऽ तऽ एहि चारि कोसीमे केओ छै सेनामे? देखथुन तऽ नहि छै केओ, तऽ एहन तऽ नहि छै जे ओ 10टा बियाह कऽ लेथिन। बियाह तऽ एकेटा होइ छै। अरे तऽ मंगनीएमे बियाह कऽ देबै बेटाके। तऽ की भेलनि से मंगनीमे बियाह करथिन? अरे पाइ जे गछने छै दहेज वाला, से पाइ कम से कम देतै ने। तऽ नहि देलकनि पैसा? पाइ नहि देलकै, ठकि कऽ बियाह कऽ लेलक बेटाके। अच्छा। हैं? हमरा गर्दनमे चक्कू लगा देलक। 12-13 लाख जतऽ दै छल ततऽ नहि केलहुँ, आ ओहि बेईमानमाके चक्करमे पड़ि कऽ जे छै ने अपन बेटाके जे छै से गर्दन काटि लेलहुँ। आ पाइ जे मङ्गै छियै, एक बेर झाँकी पारऽ नहि एलैए। ताहि लऽ कऽ सोचलियै कि जे बेटाके दोसर बियाह करबै। देखथुन, एना नहि होइ छै, बुझलखिन? हँ। जब हमर बात सुनती तऽ उ हिनका देलकनि पैसा, नहि तऽ हिनका अपने भगवान बेटा कमाइ छै, बेटा कमाइ छनि। आँय, भगवान हिनका अपने ऊनसँ दून सब कुछ घरमे देने छनि, दुगुना धन प्राप्त करै छनि, आ तकर बाद ई दोसर के पैसा के लोभ में जाइ छनि। तहू में जे ऊपर से जे दैतन तऽ उ अलग बात छै। आ ई कहै छथिन दहेज वाला पैसा बाकी छै, दहेज वाला पैसा लोक लै छै। सुनो, हिनकर बेटा फौजी छनि ने? हाँ। आँय, फौजी छनि, आ तैयो ने मतलब दहेज के बुझलखिन हँ जे दहेजक खिलाफ आदमी कतेक छै से। अच्छा अच्छा। आँय? लोग पुलिस में रहते, ए फौज में रहते, तब बेटा के ओहिना जे मंगनीय में बियाह कऽ देते। हे, हमरा कथी लाते उपदेश दै छ? हम जे कहै छियै से सुन। हम बेटाके दोसर बियाह करबै जतऽ पाइ कौड़ी चिकन, लड़की कने दब रहतै तऽ चलतै, लेकिन पाइ कौड़ी चिकन हेबाक चाही। बेटाके हम तलाक दिया देबै। देखथुन, एना नहि होइ छै तलाक दिया देथिन। एहि दोकान के सौदा नहि छै, एहि दोकान के सौदा नहि छै, एहि दोकान से उठेलियै, एहि दोकान के देली, से नहि होइ छै। बेटी ए। आइ काल्हि की नहि सुनत, बेटा आइ काल्हि की करै छै आ बेटी की नहि करै छै। बेटी फ्लाइट उड़बै छै, बेटी डॉक्टर होइ छै, इंजीनियर होइ छै, बेटिए से लोक के सुख मिलै छै। आ दहेज जे लेथिन, सुनत, हिनके बेटा कानून लिखै छन कि ने? बुझलखिन? तऽ कानून सबटा भीतर चलि जेतन, बान्हि कऽ लऽ जेतन उठा कऽ। देखियौ बेटा के दोसर बियाह करबै कि जे नहि। दहेज लै छै ओ जेल काटै ए, छै सारा जेल काटै जिंदगी। छै। जा, जा। बुझलखिन? कलेशन 20 साल पूछि के की सजा देलियै? होइ छै, अभी तक कलेशन पता नहि पूछि की छनि देलियै? हिनका। माथे पर चढ़ि गेला। माथा पर चढ़ि गेल। जा। अनसोहाँत बात बाजी तऽ माथा पर नहि लोक अनसोहाँत लगतै। बात चढ़ै छै एना। कथी बढ़िया रहबै? ऐसे तऽ नीक हमरा तू भिखारी के हाथ धरा देने रहता रह ना, तऽ कम से कम एक एक रोटी भीख मांगि के आनि के दीते रह तऽ सुख चैन के खैती रह। जरूरी की छलो आर्मी वाला दुल्हा खोज के हमरा करे के? हेतै की नहि रहू पे तऽ नहि करिते रहे हमरा एते नौकरी वाला दुल्हा। कम से कम ओकर पाइ तऽ तू दऽ देती रहे। दिन राति हमरा मारैया हरदम। ओहि दिनसँ तोरा सबके नहि कहै छियौ तऽ तोरा सबके की बुझाइ छौ कि जे हमर बेटी सुख चैनके जिन्दगी जियै छै ओहि घरमे? की मारतै के? दुनू प्राणी मिल कऽ मारै छै हमर सास ससुर। ओकर पैसा जल्दी दऽ दै। की चाहै छी कि जे बेटी हमर मरि जाय घरमे? मैं एहिके बाद हम कहियो नहि तोरा फोन करबो, नहि किछु कहबो। अगर बेटीके जिन्दगी देखऽ चाहै छी जिन्दा, तऽ तू ओकर दहेजवला रुपैआ जते जल्दी हेतौ तते जल्दी दऽ जाही, आ नहि तऽ फेर बेटीसँ हाथ धो लिए। नहि, हम किया जेबो? दऽ गेली रह जाइ लए लैहरेमे रहै लए। हम लैहरमे नहि रहबै, मरि जेबै घर मंजूर छै। घरसँ मुँह पैर उठा कऽ नहि जा सकै छी। नहि भेजबी बाबूके, जहिया भेजबी तहिया रुपैआ लऽ कऽ भेजिए घरमे। ठीक छै, रख। नीको बात कहै छै तऽ झगड़े करै है सब। कतऽ जाइ छथिन? काज से जाइ छी, कहू ने। काज से जाइ छथिन? हँ। तऽ हम तऽ हिनके खोजै छलियनि। हमरा? हँ। की किछु काज छलै? आ काजे छलै, कनि बातचीत करैके छलै। कहलियै बहुत दिन भऽ गेल बात केला, तऽ कनि जाइ छी बतिया लै छी। हँ, कहू। बुझलखिन? तऽ घर अङ्गना आबऽके चाही ने। घर अङ्गना नहि एलियै से हमहूँ अभी कामेसँ जाइ छलियै, ताहि दुआरे कहै छियनि जे की कहै छै, काका जे छथिन आइ भेँट भेलखिन, बुझलखिन? तऽ हमसभ तऽ हुनका इज्जत करै छियै, से देखै छथिन ओ, कि नहि? हँ, हँ। आँय, कहलियै हन, हमरा की कहलखिन हँ, इएह कहौत। हिनकासँ हम पूछै छियनि जे हिनकर मंगलाके जे बियाह भेलनि, आँय, तऽ बेटा तऽ अपने कमाइ खटै छनि, आँय, भगवान तऽ कोनो चीजके कमी नहि देने छनि। बेटाके हमरा नौकरी है। नौकरी नहि छनि जॉब से पहिले सरकारी कहब। नौकरी। सरकारी नौकरी छै, पाइके तऽ भगवान कोनो कमी नहि देने छनि। आ तहन ओ हमरा की कहै छथिन, बुझलखिन? हँ। जे हमरा बेटाके कनि लड़की दबो हेतै कोनो, बुझलखिन, लेकिन पाइ जे ज्यादा देतै दहेजके तकरासँ हमरा बेटाके बियाह करा दिअ। हिनका तऽ पुतोहु घरमे छनि, से पहिले कहू आँय आ तहन हम लड़की खोजि कऽ दियै अन्याय हम करू से पहिले कहू देखू आँय पहिल बात कि हमरा बुढ़बा के एकटा फीता उतरल छी अच्छा ओकर एकटा फ्यूजे उड़ल छी हाँ दोसर बात अहाँ के कहिए देलक हँ कि एकटा लड़की देखबै दबो तऽ ओकरा बात के तऽ कोनो मोले नहि छै हमर बात सुनू कान में यदि तूर रखने छी तऽ ओ निकाल के अच्छा अहाँ के कहब हाँ यदि हमरा बेटा के बियाह करे के होतै दोसर हम्म करऽ ला तऽ हम चारिटा कऽ देबै कियाकि अच्छा। हमर बेटा फौजी छी पाइ वाला छी हाँ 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 तऽ अहाँ एहन आदमी के हम कहबै कि हमरा लड़की खोज दिअ अच्छा। एते हमर दिन घटि गेल आब ओ कि अहाँ के कहब हैं जे हमरा लड़की खोज दिअ आ दब अखनो चार चक्का उतरै चार चक्का लगै छै हमरा दूरा पर अच्छा बेटा के चार टा बियाह कऽ लेबै तैयो चारे चक्का उतरतै तऽ आब बियाह सुनत करऽ ला बड़ त्योहार एतै सुनत ना बरतुहार एतै तऽ बरतुहार ककरो बेटी रोड पर नहि बैठल छै जे हिनका उठा कऽ दऽ देतन बुझल चमकै आब सुरखुरु सुरखुरु की कहि दिया जे अहाँके घर वाला कहि देलक हमरा ना ना घर वाला कहि देलक कहि देलक तऽ दबो लड़की खोज के आ कहै छी हमरा बेटा के माथा जे पर बैठा दे। कहलका ना से कहबा नहि से पहिले कहत एते सस्ता ककरो बेटी नहि छै जे उठि कऽ हिनका घर में चलि एतनि हिनका आ चमकै कहलकै जे छथिन जे हमरा बेटा ला लड़की देखा कहल करत आब हिनका ना, ला नहि फीता कहै उतरल छै छै तऽ फीता ओकरा सरिया देथुन ई ऊपर करथुन दोसर नहि ऊपर कहै छै करतन ना। बुझलखिन चले आ ना दोसर आबे के तऽ अंगना पाइ लोभे टेढ़। होइ छनि जे की करब चले की ना आबे तऽ अंगना टेढ़। अंगना टेढ़ अखन तऽ आँखि अहाँके दौड़ी रहै कऽ छै, हमर लड़की किया देखऽ रहत? दी। अन्ना एना। लड़की। जेना जे लगे अपन हम तीन तीन चार चार टा जवान बेटी छौ घर में अच्छा। सुसना भेल पड़ल छौ हमरा से किया बियाहे नहि होइ छौ करब चारि गाम से जमे आयत चारि गाम, जमाय हाँ, अच्छा चारि बेटी गाम बुढ़िया से। भऽ जायत के जेना अहाँके बेटी भऽ गेल हन, नहि देखै छियै, बेटी कहियो भगवान सगाइ के करय लए अन्ना नहि नहि छै। छै। देवी नहि छै। झाँट के बेटा जन्मेले छियै बेटा जन्मेले छियै हम नाम बेटा जन्मेले छियै तोरा जकाँ हमरा बेटा तोरा छै, जकाँ हमरा चार गो बुढ़िया बेटी धयने छै तोरा कहने, चार गो बुढ़िया बेटी धयने छै हमरा छौ, सब छौ, अपनो ढौरी छै नहि देखै छी सब चीजमे लड़ैए आर लागल एहि दुआरे कोइ गाँव घरमे बजबै टोकै की नहि भेल चाची किया बनवने चाची गोर लागै छी खुश रहू ठीक छी हँ ठीक छी कतऽ जाइ छी छुरछुरियो बौआके संगे संगे नेने जाइ छियै हँ हिनका मे बिना मोने नहि लगै तऽ की करी ओ अहाँके नहि मोन लगैया हिनका बिनु ना, घुमै नहि, लए हिनको कनि नहि बाहर। आँय तब तऽ बड्ड प्रेम दै छथि अहाँके हँ की यौ बहुते कनियाँके मानै छियै हँ। आँय तऽ घरवाली छै तऽ हमरा नहि मानतै ओ हँ मानबाक चाही कतऽ जाइ छी घुमै लए हँ कहलियै चलू ने जलेबी उलेबी खा लेब ओ जिलेबी खाय लए जाइ छियै सुनू ने की भेल ई घंटी बुढ़वा नहि है हँ मंगलाके बाबू एक बेर ओ बुढ़वा लड़ल है बुझलियै किया लड़न अहाँ से लड़ल है एहि दुआरे जे ओ बेटाके दोसर बियाह करतै बुझलियै हँ से जे हम कहलियै हन जे अपन बेटा फौजी है कथी लए दोसर बियाह करब दहेज लेतै एगो कनिया तऽ हइए घरमे वएह ने दोसर एहन कोइ अन्याय करतै से पहिले कहू फौजी होके आँय? दहेज लेतै आ तब जे ओ बुढ़िया है फुलैया से बुढ़िया एलै हन तऽ ओ एक टांग पर नाचै छलै बुझलियै की कहै छै तोरे एहन आदमीके कहबै हम हमरा दूरा पर तऽ चारि चक्का लागत गे ककरो बेटी वाला बैठल छै जे तोरा दूरा पर चारि चक्का लगा कऽ तोरा बेटी घर वाला दुआर हइए नहि, बेटी बाबू दऽ सीख जेतौ गेलै, सो हैं? घर हइ फौजी जे छै चारि चक्का तें करतै। फौजी छै ताहि पर उड़ै छै फौजी तऽ उड़ै छै एकर मतलब कि फौजी छै तऽ लोकके छोपि लै छै लोक तें कहै छै भाई आँय? चारि चक्का लागल रहै घर रहतै तब ने चारि चक्का देतै आँय घर नहि दुआर है कथी पर देतै चारि चक्का कहला से भऽ जाइ छै जे गाँवमे हमही सबसँ नीक छी कि 10 लोक नीक कहै छै तहन लोक नीक होइ छै से सही पहिले कहै छी कहू अहाँ चाची। आँय? आ ताहि खातिर ओ लड़लै हन कहू पहिले उल्टे लोकके बातो कहतै आ उल्टे चीजके लोक जवाब देतै जे फुरेतै से तऽ लोक कहबे करतै कनिया अहीं पहिले कहू हँ, उ तऽ ताहि लए ओ लड़तै एकरा कोइ गाँवमे टोकै है ई राहरि गामसँ ठीक छै, सबसँ चाची, बाहर छै ठीक छै से चाची, कहू जाइ पहिले छी हम। जाउ अहूँ अपना ठीक काम से से रहू। बुझलियै आ हमहूँ जाइ छियै सब बोरा चट सब गंदा भऽ गेल। जाउ ने अबै छी ऐ भानस केली हँ भानस भऽ गेल छै। तरुआ तरलही कहाँ कहि कऽ गेल छलियै मतलब तोरा कहबौ तरुआ तरल तऽ तू तरुआ तरबे अच्छा उ छोड़ हम 2 दिन भुखलो रह जाए पाइ देलकौ आ नहीं देलकौ माय हमर कहलकै ने जे पैसा देबो कही साल भरि तऽ अपना साउसके रुकै लए हम अभी फोन केलियै हन ओ साल भर महारानी हम साल भर रुकबो तऽ तोहर माय बाप हमरा बेटाके जे बाकी पैसा छै दहेज वाला से देतौ कर्जा मांगै छियै ने रोज दिन एतने ट्यूशन पढ़ै छै तू एतबे तोरा मारैत मारैत हमर देह बुझाइए जेनाकि आब थकि गेल लेकिन तो नहि थकै थुथुरके जनमल छै ने की तोहर तोहर बापे माय थुथुर छौ देखियौ माँ अगर रहितियै थुथुर नहि रहितियै इंसान रहितियै तऽ ओ पाइ लऽ के नहि पहुँचा दितियै बेटीके एते कुचाइत देखतियै हँ एते कुचाइत माँ अहाँ एक औरत छियै अहूँ केकरो बेटी छी कमसँ कम समझैके तऽ कोशिश करियौ ने ई तऽ नहि कहियौ हमर तऽ बाबू जे नहि औरत देबै। छी ने तऽ हम बेटा जन्मेने छी बेटा पाछू बहुत त्याग केने छी बहुत खर्चा केने छी फ्रीमे दऽ दियौ बेटा फ्रीमे अहाँके साल भरिके जे सुद ब्याज हैत से हम दिया हम देब। के केना मानू कि साल भर बाद तोहर माय बाप दैये देतौ हम बुझि गेली कि की तोहर- कहैया? तोहर माय बाप टहला रहल छौ हमरा साल भरि रुकि एकर जाउ, माय बाबू की हम कहलकै दिया या देब। हाँ। जे साल भर बाद की दुनी हम पाइ देबै साल भर बाद एते दिन टहललकै तऽ ओकरा चैन नहि भेटलै या नहि। साल भर बाद ये साल भर में बहुत बहुत कर्म कऽ देबै तोरो दूर कऽ देबौ बेटा के नीक जकाँ पाइ कौड़ी लेके नीक घर में बियाहो कऽ देबै आ भर कोरा के पोता खेलेबै जेना हम एकटा बेटा पैदा केने छी तेना बुझले अगे हमर बियाह जे भेलै ने तऽ तते हमरा सासुरसँ भेटलै तते भेटलै जे हम किछो बजै छियै एको बेर आँय आ तो जे नहि देबही ने तऽ हमहूँ सब तोरा दशा करबो आ बेटा दशा दशा के क्रियाक्रम खत्म भऽ गेल छी तऽ आब कथी करबै आब किछु नहि छौड़ा एतऽ छिते नहि छै ओ तऽ ड्यूटी मे छी हँ की कहलियै तऽ कहलकै अगला महीना तक देखल जेतै अरे ओकरा जहिया छुट्टी भेटतै तहिया आते ओ छोड़ू ने हाँ। ओ हमर बेटा छी सरवन सरवन बेटा हाँ एकरा की करै छियै हाँ 6 इंच नीचे कऽ के हाँ। आ दफना दै छी दफनेला के बाद ने हाँ छौड़ा के कभी पेट में दर्द उखड़लै चलि गेलै भगवान लग जाबे हेतै ताबे तऽ क्रियाक्रम सबटा भऽ जेतै आ ओ 10 दिन के छुट्टी लेके अतै ताही में ओकर बियाह दान सब कऽ देबै दोसर जगह बाप रे एकटा बात कहू हम हाँ अहाँके दिमाग जे अछि ने एकदम कंप्यूटर जकाँ चलैया बाप रे हम कोनो अथी को जी आदमी छी आँय? 3 बेर मैट्रिक फेल छी की आँय? एना नहीं हुआ वाला छौ तो रोज रोज मार खा के तंग आबि गेल छै महारानी तऽ आब तोरो आत्मा के शांति भेटऽ के चाही ने की जा नहीं माँ निकल एतऽ से नहीं निकल एतऽ से हम अहाँके प्यार करै छी निकलै लए किया कहै छी हम अहाँके ढेरी में गोबरे उठे सौंसे गाम में जाकऽ कहतै बस हमरा कोन गाम वाला हमरा आगू बाजऽ वाला है मुँह उठा के कोई बाज सकैया कथी कहले एहि घर में बस केनिये सब जगह मानब बाप रे ई आरती सब दिन सुनै छी सब दिन एतबे आरती ई आरतियो चेंज करते ना तो पैसा मंगा के इमहर आ। अब आरती के समापन कर दिअ मकई के पीट लै छी मकई के पीट लै छी बौआ इमहर आ। सब दिन ई मोटका अगरबत्ती से तो सब दिन ई मोटका अगरबत्ती से तोहर तोहर स्वागत हुआ के चाही की आ एहन अगरबत्ती छै जरबो नहि करै। हाँ, हाँ। जाइ छै की? हमरो कने मन करिए हाथ से चकाइए तू एना नहीं मान भद्दो के भद्दो के बेंग बेंग